ले ऊन लेबे जाय ऊन लेबे ऊन ऊन लेबे जाय कुत्ता बिलाई सब हमरे पर लागल ऊन लेबे ऊन ए ऊन लेबे जाय पूरा गांव में बुझाइए कोई नहीं छे बुझल तेरी के ले ऊन लेबे तेरी की बुढ़ारी में की की कर पड़े है कि पेट के लागी कि किन बेच पड़े है कहियो ऊन बेच पड़े है कहियो पीनी बेच पड़े है कहियो की दिमाग खराब धतरी के कते हो तोरा माथ में लिख ढील गए ए तो केस है तो रहते नहीं केस है तो धरखने ओना करता है तीर नहीं ना नहीं तीरै छियौ के एना कोन घर वाला होतै जे कन्या के एना ढील ताकि देतै कहला नहीं तो कहे कन्या देखी त बड़का बड़का हाथी के पोसने छै कहै छै दवाई आनि देला त नहीं आनि देल त कथी छै चोपकार ने दवाई आनि देलियै ढीले के दवाई रहै ओइ तेल ने राखि देने छलियै ओ नीम नीम छलै ओइमे नीम नीम सन के लोग ई वो ने रुक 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 ढील के त सब उपलाई हो तोरा ढील ओइमे तिरायो रुक ना गे छुटे जाइए बजा खसुआ के केहन केहन ढील सब रखने रहै है। हाँ भैया हैं घर वाली के ना के ढील तक छ लाज न लगे हा लाज हाथ धो के पी गेल छ चुपे चापे रह बेसी नहीं बा जहिया घर वाली होतौ ना सब कहे एहिना जे बियाह होतै त हम मर्दाबा बनबै लेकिन घर वाली अबै है तो ओकरे बस ने चलऽ पड़े तै दुआरे तू मबियावा बन के ढील तक छ सारा पिटबौ से कहि दै छी ये वहाँ भैया छ त नहीं तो नहीं कह सकै छियै भैया छै त ओना भैया से मजाक होइए कि भौजी से निमन से लागल रह भौजी ताले ले पूरा ढील ताका ताले ले छोड़बे। हां हां तोरा ने छोड़ता आ खाना कहबे बनबेला त बना दे आ बना दू ना तैयार चुप चुप ए ऊन लेबा है ऊन क्या ऊन आइल हो खून लेबे खून कहे ऊन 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 खून कहे हम कहले खून रे जो त ऊन वाला के बजे नहीं आता ऊन वाला के हां जो त हां ऊन वाला हो कोला त ऊन जे लेस बना ले कते दुनिया भर के घर में लेस रखने आप कते रखते कि डिजाइन डिजाइन के बनबा पड़ी बात न बुझै छी पैसा के ना बजे नहीं आ जल्दी से चल ऊन लेबे दे ऊन लेबे ऊन चलो ऊन लेबे ऊन हां ऊन वाला हो ऊन हां ऊन वाला आई हल्ला कर छे सुनाई ने कान बहिर हा अच्छा कान बहिर ते तू पत्ता से बाप बाप करवा दे हम मर गेली त हम भाई के आगा जे बजे बने हमर भौजी कहलका आबेला ऊन लते तोर भौजी हां तू भौजी के त कहा आबैले चल ना हमरा घर ही नहीं निकले बहरा बहरा नहीं निकले तोर भौजी हां हमर भैयो है हमू घर के भीतरी नहीं जाय छी हमर भैयो है चला ना अच्छा भैया छ हां चल हां निमन ले तो से कहा छूटे के जाके हमरा ओत टाइम बर्बाद नहीं करिए ले त तू चला हमरा कल के बजा के आबैला अच्छा चल का केना के चलै छ हो बुआ कनका ई बोकन हो हां बोल दे ना त पैसा डिस्काउंट करे पड़त इंजर बात डिस्काउंट बड़ा डिस्काउंट चल आई ना कोई पता होता भेलो र ऊन वाला एलै दादाजी का कौन घर छिया हो या माने या ना आई चला ना मुर्गा के फूल बना छिया घर घर नहीं जाइ छी बुआ तोरा क्या बात कहबौ ता घर में बोलल के त कनी दूरे पर बैठबिया यानी आवा न हो तो खुल गेलो ककरा बन यानी आवा हां ई बुढ़वा बड़ी पिटंडी वाला हा ए बुढ़वा बुढ़वा कहै छी तोर मौसा के उम्र के छिया बुढ़वा बुढ़वा कहै हो एना कैला बजै छ धिया पुता बजै छ तोरो बच्चा रे बच्चा रे ना दाढ़ी पाइ गेलै पूरा धिया पुता जका करी छ कैला ओ त भारी लक बुढ़वा चोर की करिए बउआ आ पेट के लागी करऽ पड़तै ने दूगो ढौआ केना हेतै अपन केना दै छ बड़ा ललित कर कलर है यो लेकिन या गुलाबी वाला बड़ चिकन ओइ बाजी जका करी के बा नहीं ले तो अनार में सुझाबे नहीं करी अब में लटक जमे दुइये कलर के कोन कलर के लेब कहन हम देबा चार कलर के चाही चार कलर नहीं छुआ के खत्म भ गेलो दू कलर मिलतो त केना दै छ अगर छी लाबा पूरा लेबा ने जा 70 रुपया 79 रुपया बेच रहल छी बाजार में बुझल ने हां आ तू लेबा त तोरा हम 70 में दे देबा हे ठकै ला जा ला जा नहीं ले पहिले बजेल है नहीं पहिले नहीं के ओकरा मारै छ नहीं नहीं के लेबै हौ 70 रुपैया कहतै अपने दाम धऽ देतै। 50 रुपया में तो करी के उतर कर लेल के हम से मंगनिए में दऽ देबो फ्रीए में दऽ देबो हमरा बाबू कहने फ्रीए में दऽ अच्छा कथी बाबू कहीं फ्री में दऽ देते ये छोरा ई बुढ़वा मार खाइ वाला ये करते है और मुंह ठोर दऽ जतऽ तऽ ला जूता खेबा चुप हो चुप बेसी नहीं कोई तोरा बाबू कह उठा उठा मनसा कह तऽ बड़ नीक मुंह सम्हारि ले तऽ कथी कह जा तोरा बाप कहता मुंह कढ़ दी मार लाठी लऽ कऽ हुरपेट देबा एकरा सन हमरा भरि घर ना तू पोताइया एकरा सन छोड़ बाबू कहबा तऽ ओहिना दऽ देबह हम तऽ दऽ देबै कि तू 50-80 रुपया खातिर में तू हमरा बाप ककरो कहि देबह तऽ हमहूँ बेटा मानि लेबै ने 80 रुपया खातिर ने लाज शरम काहे बाबूए के उम्र के हां त जा काका क्या बाबू के काका त दुनिया के कही आ बाबू कहबै तऽ कथी भऽ जेतै तो नहीं बेचाई कहि दू कहि दै छै आ मंगनी पूरा उठा कऽ ल चल नहीं तऽ हां थोड़बे पानी के पीते हां ठीक ए कतऽ जाइ छ तू सब नहीं लेबला था ले भाई ले भाई हां तोहर बात हम मान रखल य गुड़ बिरदा छ हां तोरा दूगो बात कहबे गपे सपे करबे त हमरा थोड़बे घाटा है घाटा की हेतै रे हौ बा ये बात कहिया सासु जी गोर लागे छ हां बा आई तोहर माछ बड़ चिकन लगै छ जेना उजरल अथी बाध बन रह नहीं नहीं हौ बा तोहर चश्मा बड़ चिकन लगै छ जेना सूरदास लगैने रह हौ बा तोहर पगड़ी बड़ चिकन लगै छ जेना रार मसो मत बहने रह देखिता देखिता हौ बा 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 भेलै बौआ रहो बेटा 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 आ कनिया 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 1000 रुपया लाबा लाजो लाजो ई लाजो ना हम छाबै छी 1000 रुपया ला ने बेटा रहो हम एकटा बात कहू या ससुर यहाँ के मुंह बड़ नीक नीक है बड़ नीमन जेना बानर लगैया आये कनिया इहो ला ने जो बाऊ देल हां उहे के है ने पहला बुआ पाय केहन के बाऊ अखनी कमाई खटाई न बेटा लाल पहला 1000 रुपया दी 1000 कथी के दियो तू हमरा बाप के लिए हम बेटा के हमरा पाई दे सामान दे पहले बात पहले बेटा के तू रखवा बेटा के पोसा में कते टाइम लगे मंगनियो हो जा 4 सन के बेटा तोरा हो जाता बेटो पोसते त तोरा सन जनिए ना त जावनी बाऊ कह देलिए या हां त तू बाऊ कहली ना हम तोरा बेटा कहली हिसाब बराबर हम तोरा उन दे हिसाब केना बराबर हिसाब त ए थौरा बेसी 60 भी नहीं देखाओ तो हम कथी के 60 भी गधा का या त झोट पकड़ता एकरा पाइला हां पाई कथी के तू को समाज कथी का बाऊ मंगनियो कहलिए हां फजल कराई तो तोरो हम फजल कर तोरो हम इज्जत कर ए बुढ़बा की बा ए मौगी में है चाहे दुबारे छोड़ रहल छिया हां बेटी जाती जते दुबारे तोरा सत्तन के हम या ए हां ये के हम घुमा दै छी हां यानी सुना मर्दवा कोनो मर गेल है मर्दवा त जीवते है बात कर ना हमरा जरे तोरा में त हमरा मर्दवा नजरे नै आबैया नजर नै त बेटा केना मारना बेटियो मानता तोरा संतन बेटा मान के बढ़िया हम मर जाब त मर जाय त आब तोरा ऊन नै भेटत या बाप कह देलिया चुपचाप रास्ता ना नहीं दू हां हैं खाय के है त कह सुखायल रोटी बनेबे कुत्ता लागी फेकला है the देबा आ नै त निकल भातो है परसों का पाई देबा कि नहीं देबा से नहीं देबा परसों के भातो है पाई देबा कि भातो है भात खेबा पाई देबा कि नहीं देबा भात खेबा नहीं खेबा हम भात नहीं खेबा पाई दे ठन ठन गोपा लैत रह फकरा पर हिया बजैया हमरा तू अपने देला 5 लाख उतार तू बाऊ कभी तो पता दे बाऊ तब ले ला ले तो से बात कहले एकर मतलब है हम ओकरा सामान सब दे देबै बौआ रो ऊ जे देना हेतै लेकिन बोले ली त तू ने हमरा हे रो तू हमर ऊन ले ला ले राख ले आ ई तोहर भाई छियौ ने सेहनता ले जो तोरा तो ओकरा को पकड़ा वाला के हां तोरा कथी बुझा छ गर्दनिया देबा कहै नहीं है गोर गोर हाय आ तू भोरे भोरे नहाय तकर पर करे भाग जाऊ वाली गोरवा यनिया बजै बाऊ कहले कहले मगनी बर तोरा हम देख लेबो बुझली ने भाग जा तोरा हम तोरा ओना नहीं छोड़बो कथी देख ले ओना छोड़बो हमरा देख लेबा कल हम दू आदमी कने छी दू आदमी तोरा एहन आदमी होते त मार खते जो दो जो मत सीधा बाहर निकल घर में चिते दर तोरा अखनी हम हां देखिए तोरा से निमन हम भले ही मगिए रहब से मंजूर जा मंगनी त भेल हमरा जा कुछो कनिका कारू आ देखा दे बुढ़वा के ये लो फैंसा त बढ़िया से लड़ा बाऊ कहने छी हां 1000 रुपया एगो बाऊ पर हम 5 बाजी कहलिए बाऊ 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 त 5000 अरे तोरा नीक नहीं करो तोरे बड़ नीक होता है। झोली लागि जेतौ झोली। हां तोरे ढोरी ने खाओ भटवा ढोरी ने खाओ कहैया तोरा ढोरी में ढोरवा पकोड़ का झोली लाग जेता घर में झोली। हां तो हम ने अथी क लेबै ना झाड़ू से निकाल लेबै पसाही लगा देबा मोछ में सियाही लगा देबा चुगला लगा झोर चुगला जका मुंह झरका देबा तोरा यानी आवा कल के कनिया भाग जतै वहना को होय है तोरो दा बरू लाब त देखिए केहन ललित गरौ सब है बड नीक रंग है मम्मी भ गेले रौ आ के बोललकै तो बोलले त तोरा लागी एगो तोरा घर के गेट ला या हमरा एकटा ब्लाउज सी दे ब्लाउज केना सी बौआ रे गोर लगै छै धने दे रौ कैला नै दे साले या या दरिया या मागी या रे रे बुढ़ौरा यावे करने होइक दै छियै या के को गाड़ी पर हलिए भाई चलू ने 1 लाख खरीद देते उन त एलै ना छारा तू एत रह हमरा मारला यौ त 2-3 लाख खैती त बहुते उन भ जैती ना ई आब जे लख यौ त 4 बाजी बाउ कह जदि मौगी रहले त 4 बाजी मताई रे कहिते आ तब सब सामान लो आ कहू ओकर घर वाला आके चुरा लगते अहाँ के तहन न त ओकर चल गेला चल गेला। हां हे ई वाला रंग के गे जे हमरा हम एकरा हम बिनबो गदा के मुस कटले है बुझाय आगे देखी त केना है ओ ये नहीं गेबा मशीन सटी है ये सुन ना आई वाला कलर के हम ब्लाउज बना तोरा ऊन के ब्लाउज पेन्हे छै तोहर शौक भा अब ऊने के पहना ऊन के घाघरी बना ले स्टेज पर त चमकत अब तो ऊन के भगवा बना ले भगवा भगवा बना ले जब भगवा रहतो त बढ़िया रहतो ये त टाके बाबा वाला भगवा लटको में रहते ल जाइए ए जधाय जखने बाध बन हम सब निकलै छी त गेट पर बैठल रह आ गेट पर जब तरकारी वाला रहै है सामान वाला रहै है सबके दाम पूछिया ये न जान टोटल बात कहलको त 4 बाजी बाउ कहतियै हम बाउ कला फ्री में कहब तोरे जका सामान लेते तब ना फ्री में कहलियै या ए जो नी जो आ गए आ ला ना कांटा भी नहीं छी।